ये चुप रह जे हो पाप ए, तोरा दादा के राधा पर चढ़ के कबड्डी खेल रे नतिया के बेटा। हरामजादी हे गे पगला गेलिए तोरा पतार छियो ओ तो के ना के ना बीच में आके बैठी नहीं तोरा वएह बात पूछे रही हो जल्दी जल्दी कर हम दोसर डेरा जइबै। अच्छा चल। हाँ। गोधना गोधे लाबै छौ? हाँ गोधाबे। हमरा राजा साहब के परिवार के हाँ। गोधना गोधबै छै बुझली, राजा भरत सिंह छै ने। हाँ, हाँ। ओकरे पत्नी के गोधना गोधबै नहि छै। ठीक है। तऽ चल गोधना गोधि दिहे। हाँ। जे दान दक्षिणा तू मांगबी हमरा से तोरा भरपूर देबो। देख बाबू तोरा घर में ना जइबो हम, यही बोला ले यही गोद देबो, नजदीक में घूम फिर ले तो पोखर पार पर ही अपना चल जइतो। किया घर पर जेबी तऽ तोरा हम राखि लेबो की? ये दाई रे देखना नटिन जात हो है तनी मनी समझा दियो, अगर देख लेबो तो सब कुछ ले लेबो हम। अच्छा तऽ एही जंग बोला। हाँ यही बोला। ठीक। ए गे नौरी छी गे नेरी गे नेरी गे नेरी आ नौरियो के गजन छै खा ले छै आ भरि दिन के पेटकुनिया देने रहै छै। ए गे रानी के नेना तऽ नहि सुनै छी गे। ए गे ई भरि दिना तो छोरे खुले छै। रानी के नेना ने बाबू अरे सिंह एते से क्या कर हे गे my हमर हे गे जो रानी के बोले ना जल्दी जल्दी आ लगे जल्दी आ विलम्ब नहीं करी नहीं तो तोरा दोनों के विचार बड़ बढ़िया छै। ए ई ए देख लाफुआ। बाबू हमरा लग में जात के नाटिन है। ए रे बाबूआ तोरो बोली आवाज बहुत सुंदर है। हे हमर विचार हमर बड़ सुंदर छै, ई जे कहबी आज तक ककरे हम नाजायज बात नहीं कहल। एगो बात पूछियो की? तोर नाम की हो? हमरा नाम से तोरा की मतलब छौ, जे काम छौ कर ने। ए त नाम बताइबी तब ने तोरा बोलेबो। सही त पूछो ही हमर। बता बाबू हमर बता दे। ना। हाँ। देखी नाम तो ओना हमर जे दिन से जन्मलियै ने त साले साल बर्थडे मनबै छै आ नाम बदलते रहै छै। तोर तोहर नाम? हाँ। तोर? हमर नाम बदलते रहै छै। अच्छा। त एहि लेल कहै छियौ हमर नाम अगर जानबही, अरे इएह ने कोनो जरूरी पड़तौ तऽ हमरा नाम लए कऽ हाक देबही, तऽ सीधा सरपट छै हमर नाममे कते घोंच घाँच नहि छै। हमरा बोलबै हेतौ ने हमरा प्रेम से कहिए कने गेलिए ये साईं जी। ए ई साफ लाफुआ है, लूचा ई लाफुआ है। लाफर, ए, साधु के पोता लाफुआ है। ने रे, आ। तोरा लूचा लाफर वाला काम ही आवे। नाम छिए साईं जी। अच्छा ठीक है। ए बाबुआ। हाँ। तो सुन एगो बात, तोर माइयो बहिन सैये जी कह। एक हरामजादी, एक सही कह। जब तोरा हम पहले कह देलियो जे साले साल बर्थडे मनबै छै नाम बदलैत रहै छै, my कहलक बेटा जी। अच्छा। आ बहिन कहलक भैया जी, आ तोय दुआ कहिया सैया जी। अरे न अथी बड़ी आके लाफुआ है बाबू, ई देख। बड़ी लाफुआ है पादू के पोता ए, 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 आ घुचू के नाती। गायर देबही नातिया के बेटा तो फुकना फोड़ देबो एक करेजा में रे ए, नथिया। ए, ए लिए। नथिन जात से लग गई हाँ। त बाबू है गलती भए गेल। जात के डोइन है नहीं, गलती। जानी है। ओ बाप कान में सिकी देबो फुर्स नहीं उड़ा। नहीं, ओ बाप रे, एना काम नहीं करियो। एबे रानी गेलै, एबे रानी गेलै। इना आबू। महकै छै की हे? ए बाबू भैया तनी हेने ना हो न जा पीछे ए वाला। हमर बहिना सब के ना के ना ताके। बैठ जाइए आप लोग। ए बाबू सब थोड़ा साइड हो जा, हमर माई बहिनी से बुला दे। आप लोग बैठ जाइए स्थान पे। हमरा माइयो बहिन के पीछे में देखे दो, सब खड़ा होके देख बैठ हमर बहिना सब। आ नहीं, नहीं बैठबी ने तो नटिनिया के हुला देबो, खुराइट के मारि दे। ना ना ऐसे ही भारका ई पादू के पोता नतिया के जनमल है। ए, ए बे रानी जी एले, ए ना सुनो घोघ नहीं तानल जाइ छौ, ए लह लह करै छै। ई जब किया? जानै छोकरा आर के नजर ए, ए, हट। किया ताकै छी? ए बाबूआ आँखिए फोड़ि देबो। ए बड़ी सुंदर हो तो तऽ नानी सुंदर नहीं रहतै। तो ए। नानी जी बड़ी सुंदर सुंदर रखने छियै, खिया पिया के ओहन ओहन क्रीम दै छियै, पाउडर दै छियै, तब जे सुंदर की तोरे आर नहि गाम गाम बोखायल घुरै छै। ए, ई के हो तोर नानी हो? ए हरामजादी रानी, नानी नहीं। कौन ची कहे? रानी रानी नानी जी। घोघ तैं ला ने तोरा नहीं बुझेल, आँख नजर कारा है छै एकरा। हाँ आब भेल। जल्दी ले आ बाबू बीच में हमरा जल्दी से। एगे तोरा दिमाग नहीं, आँख में दिमाग नहीं छौ। ए, एकरा मत- पकड़ के बीच बैठा ले जाके बीच में। ए आँखिया में, आँख में दिमाग हुआ है, आँख में दिमाग हुआ। पकड़ बैठ। तू ही हमर बाप के बहू छी, तोर हम बेटा छी। चल बैठ। एबे गोद गोद ना। ए न सुनही, रानी हमर आइ काल्हि ई छठि व्रत केलकै ने, सहलै कुछ कमजोर छै, बुझली? तऽ एहिके लेल स्थिरे से गोदिया ताकि दुखबे नहि। ए देख बाबू, हाँ। हमरा एगो बात बताबियो, एमे 7 गो सुइया लागे है। हे, हट, पागल भऽ गेलियै? तऽ तनी मनी दर्द तऽ करतौ। नहीं नहीं, 7 गो सुइया वाला झमेला छोड़ दी। हमरा रानी के 1 गो सुइया के आदत छै, उ 7 गो आर नहीं देबी, एके भी। ये केना केना बोले अरे नथिया के बेटी। ई बड़ी लाफुआ वाला बात बोले है हो रमेश। ओ, ए देख बाबू, अगर हमरा से लाग गेली नहीं, नहीं लागत। तो ऐसन जादू चला देबू ना, ऐसन जादू चला देबू कि सुगर बना देबू। नहीं, बाप, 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 नहीं गे। अब बाप सुगर के गुं खा पड़े छै, उ बात नहीं बने। यही बात। अच्छा हे, हे सुनी ने, अस्थिर से गोद दिए एकरा, अस्थिर से। तनी दूध हो तो। दूध? हाँ। कथी के दूध? बकरी के। हराम जादी, बकरी लेकर सब खरू आर गेले चरबै ले। ना। बत्तू के दूध से कम चलता। ये मइयो गे मइयो, बत्तू के दूध हुआ है। हाँ गे, हेते नहीं थे। ऊ तू केना का जन्मली रे? हमें? हाँ। हमें तो छरपटा के जन्मली। ई बड़ी खराब है, ई एक बड़ी खराब है। रे जना भाई के ना, अब ई कौन मास के बच्चा है? हमें? हाँ। हमें लॉकडाउन में चोरा लछतर में जन्म। आ ल ल ल। ये कैसे केना- कैसे बोले? केना केना बोले? जा एने या बा नाथिया के बेटा, तू यारी है है मोगी के बीच में सुदूर सुदूर करे मारे तोरा की मारे से मारी, कौन मारी, कौन गलती करे? अच्छा गोद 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 गोद। बड़ी खराब, साइड में रहो। अच्छा साइड। लाफुआ के जाना है। हमें साइडे में छियो। तोरा बा दादा ए के मा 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 मारबो, बड़ी मार मारबो, हम कह रहल छियो। हां कोई ना बचेते, तोड़ देबो एक अलंग, बुझ जाए। नहीं तो हमरा लंग फारसी नहीं बोल, जे बोलबी सरपट हिंदी बोल। चल ये रानी आब। आ गोद गोद बहिना। रानी के बढ़िया से पकड़ ली है। जल्दी जल्दी पकड़ ले बाबू, देखिए 7 गो सुइया है। अरे गोरे गोरे दहिया पर गे गोरकी दीद गे, ए गे कारे असभा तौ गोधनम भल रे जान। जान है रे करे सब तो गोधन मन रे जान। आ जहान रे सुधना फेंके बापार का पर। एगे एगे बीबीसी धरे छी, बीबीसी लंदन आ छै। जहान रे गोरे रे गोरे रे दहिया पर शोभा तौ गोधाना मोना रे जहां। आगे धीरे धीरे गोधना नटिनी आगे रानी जी का कहूँ गोधी है ने के जा। एगे पकड़ कर रख। जान हो गया रानी जी का गोधी है ने के जा गे जान। धीरे धीरे गे गोधाना रानी जी का गोधी है न गे जा। सुंदर सुंदर गोधाना गई दीदी गे, आहा सुंदर सुंदर गोधाना गे बहिना गे, तोहरा हमें या चुली खी देबौ रे जा। जवानिया आ जुगा जुगा रहतौ न रे जा। तो रहा मैं देबौ नटिनिया गे। सही। तो रहा मैं देबौ नटिनिया गे। का देबे बउआ हम का देबे का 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 काना दो नो सोना मान गे जा। आजी हम देख हेगे। ल ल ल हो बा फेक हरामजादी पगला मार देबो। बड़ी ए खराब केना है। केना कर जान है गे काना दोनों सोना मान गे जा। आजी हमर बेटा एगे दिल के किया तोड़े छी। शुक्रिया अदा कर है हमर बाबू। गे जहान आरोग्य ते बहु नाक के गे नाक बुल्ला भाला गे। आ सोना के गहना मगई दीद गे आ टूटी फाटी तोरो जई तौ न रे जा। जान रे टूटी फाटी दई तन रे जान। जहान नाटी ना के गोधना मा रहतो तोहरो संग मेरे जा। आगे जलती से गोधोही नटिनिया गे। आगे जलती से गोधोही नटिनिया गे। रानी जी का गोधना मन के जान। जान रानी जी के गोधन गे जान। ए जान गे जालदी से गोधा रानी जी के गोधा। एगे हरामजादी तोरा लाज विचार नहीं छौ। का होलो रे? ए, हमे खड़ा छियो हमरा गैर लगन लकड़ी सटबै छौ। ए तो तोरा की भेलो? बेइज्जत। बारा छू छू न रहे रे। यहाँ से कहै छौ नटिन फटिन के लाज शरम नहीं। बारा छू छू न रहे रे। अच्छा गोदना गोदली। हाँ गोद दे लियो जल्दी जल्दी ला सीधा उदाला सारी उरी दे दे हम चल जाएंगे। सब कुछ देबो दे जल्दी। गोदना गोदला। गए my गए गए बुझना बउआ ये बाबा ये बचबई ये बाबा की भेल की भेल? गए my गोदना गोदना के हाथ लगे छै फाड़ ने हेगे झाड़, हेगे, हे, हे, हेगे झाड़, झाड़। कहियो न झाड़ देतै ये। सीधा ला दे, सीधा। सीधा सीधा देबो तब झाड़बी। ए बाबू अरे तोरा ए कहू नहीं बाप। ए नहीं। रुक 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 रुक। आ दिल ना लगई आजी है आजी ओ दिल ना लगई है फिर जानी आई है अब जा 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 खुला जाई है। अब जा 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 जान भुला जइहा। अब जा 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 जान भुला जइहा। तोरा बिना दुनिया अन्हारी लागे गोरी रे। तोरा बिना दुनिया अन्हारी लागे गोरी रे। जियते जिंदगिया सुनसान लागे गोरी रे। जियते जिंदगिया सुनसान लागे गोरी रे। तोरा बिना दुनिया अन्हारी लागे गोरी रे। तोरा बिना दुनिया अन्हारी लागे गोरी रे। हमरा प्यार के बदला में हाँ। बोला का दिल बारू हो। जौन दिल बारा हो दादा का दिल बारा हो। तू जब दिल बारा हो दादा का दिल बारा हो। जवन दिल बारा हो ताजा का दिल बारा हो। जो जवन दिल बारा हो ताजा का दिल बारा हो। ओ हमके याद रखी हा गोरिया रे हमके याद रखी हा जानी सरई हा। जा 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 भुला जाई हा। अब जा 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 जइहा, अब जा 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 भुला जइहा, अब जा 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 भुला जइहा, अब जा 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 भुला जइहा। बोलिए सच्चे दरबार की। बड़ी खराब है ई भजन रहे। हे देखी, ई छियो बासमती के चावल। तोरे बाप मती के हो? हे बासमती कहै छियो तऽ बाप मती। ओ हे ई भेलो चनन के दालि। चानन की चान? चना चना चना। हे ई भेलो गोभी, फूल गोभी। ये तो आजकल तोर बेटा जियो बाबू, हमर तोर नाती पोता हे बाबू। बियाह भेबे ने केलै बेटा जी। तोर बियाह ना भेल? ना। तोरा बाप के बियाह भेल? बापे से तऽ हम जन्मलिए। ए माइयो रे माइयो, तोरा माई नहीं हो? ना, माय हमरा कतऽ से? बिना बाबुए माय। हमरा बाबुए से जन्मलिए, ऑपरेशन करा दे। कैसा नहीं जाना के जनमल है। ए दादा रे बहिना, सही में ई कुमास के बच्चा है। ई कुमास के बच्चा कहलियौ है। ने, चौरा लछत्तर में जन्मलिए। हम बस हाँ। हाँ। सही बात कहे है। अच्छा हे देख, हे ई देलियो, ई फूल गोभी छियो। आब रास्ता में तोरा एगो लमका कीन देबो, एगो गोलका कीन देबो, मतलब बैगन अल्लू। आलू हो? हाँ। तो जो जल्दी से राजा के बोला। आ नहीं तऽ केतारी हले, केतारी खेबी? ए बाबू। हाँ। ई कौन मिल में से लेके अली? ई ए बाबू। हाँ बोल। तनी एक पैक दारू ना पिला देबे? कथी दारू? दारू हो। हो बाप, हमरा फांसी पर चढ़ेबी गे? दारू बिहार में बंद छै, तू दारू मांगे छै? हैं, ओ हम आचार संहिता लागू छै हमरा तऽ। हाँ। त जात के नोटिन के ना ना लागे। लागे। नहीं लागे। दारोगा पुलिस के डर ना हुए। अच्छा, नहीं डर है छो तऽ हले महुए छै, इंग्लिश नहीं मिलै छै, आचार संहिता लागू नहीं छै, गाड़ी नहीं आबै छै। ए एक नंबर वाला हो। हाँ, एक नंबर। एहिमे जे छै ने, आगि बारि के सलाइ लगेबही ने, तुरंत लहरि जाइ छै। आग बार के साला कि साला बार के? हाँ, वएह सलाइ बारि बमकै छौ ने। जीरो है रे। कैसे बताई कि कैसे दिया तानी रे। ए ने। त जहरिया जुदाई के पिया तानी रे। तू जईबू ससुरा, हम जाइब शमशान रे। वाह, क्या जिया, बात है। खूब जिया। मौत के सीन देखी दुनिया जहान रे है। जिया हमर बेटा। तोहरा प्यार में ओ कि तोहरा प्यार में पिटाइल बानी घर से, मिलत नहीं खी बाबू जी के डर से है। प्यार में तोहरा पिटाइल बानी घर से, मिलत नहीं खी बाबू जी के डर से। गिर गईली तो हम सबका नजर से, गिर गईली तो हम सबका नजर से, मिलत नहीं खी बाबू जी के दर से। प्यार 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 में कल्याणी घर से, मिलत नहीं कि बाबू जी के डर से है। पहरा लगल बा अपना प्यार पर, बहुत जुल्म प्रेम लाचार पर। ए क्या? तेरे गम में जिया करेंगे। ओहो। हाँ, तेरे गम में जिया करेंगे। क्या बात है। अगर गम कम नहीं हुआ तो पिया करेंगे। जी हमारे बेटा। तेरे गम में एक एक बेटा क्या कहते, तेरे गम में जिया करेंगे, अगर गम कम नहीं हुआ तो पिया करेंगे। तुम कान खोल कर सुन लो जाने मन, क्या? अगर मर भी जाएंगे ना, अगर मर भी जाएंगे तो यमराज के मोबाइल से मैसेज दिया करेंगे। ओहो पहाड़ा परलवा अपना प्यार होत जुल्म पे मिला चार पर तुझे कहबू करे जा ओ, ओ, तुझे कहबू करे जा तुझे कहबू करे जा मर जाई जहार से मिलत नहीं खी बाबू जी के डर से है प्यार में करवानी घर से मिलत नहीं खी बाबूजी के डर से। कृष्ण बेदर्दी लेके जाई जाके कमला बाबा से मिलाई। वाह वाह क्या बात है ए है तेरे मजार में आए थे दीपक जलाने। ओहो क्या बात है। ओ जाने मन, ओ जाने तेरे मजार में आए थे दीपक जलाने, दीपक बुझा के चले गए। तेरे मजार में आए थे दीपक जलाने, अच्छा। दीपक बुझा के चले गए। तुम ऐसा बेदर्द सनम निकली, ओ ए जाने मन, क्या तुम ऐसा बेदर्द सनम निकली कि दीपक के तेल भी सर से दबा के चले गए। कृष्णा बेदर्दी लेके जाई जाके कमला बाबा से मिलाई। तुझे मिलबू करे जा। हेलो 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 हेलो, तो आइए आप है विवेकानंद डॉक्टर साहब बलुहा, आप हैं विवेकानंद डॉक्टर साहब बलुहा, और उनके तरफ से इस गाना पर खुश होकर के 51 रुपए का पुरस्कार दिए हैं और उनके समक्ष परिवार को बाबा कार्तिक नाथ सदा सुखी बनाए रखेंगे। जय हो जय हो जय हो। कृष्ण बेदर्दी लेके जाके कमला बाबा से सुनाई, तुझे कहबू करे जा हो। हो जी हमारा तुझे कहबू करे जा, तुझे कहबू करे जा, चल जाई सहार से नहीं खे बाबू जी के दान से है प्यार में तोहरा पिटाइल बानी घर से, मिलत नहीं खे बाबू जी के दान से है प्यार में तोहरा पिटाइल बानी घर से, मिलत नहीं खे बाबू जी के डार से, मिलत नहीं खे बाबू जी के डार से, मिलत नहीं खे बाबू जी के डार से, मिलत नहीं खे। वाह बोलिए श्याम रामचंद्र भगवान की। धर्मजादी बटखरो आप हेलो ने अब होगी लो ठीक है। सुन हाँ अब राजा के जल्दी से बोला, टाइम नहीं है, जल्दी निकलबे हम उधर। राजा के बोलबे। हाँ जल्दी बोला जल्दी। बोला अच्छा रे, ठीक बोला रे। जे जे कहबी नहीं हरामजादी दुनू हमरा हगा के खा गेल बुझलो। राजा छियै यौ, यौ राजा साहब, राजा हो महाराज। हे बे नटनिया के तऽ ले लिए आ रानी के गोधनो गोधा देलिए। और आइए अब मनोज पासवान बाबू पस्तवार निवासी। हो गए हाँ चीने मामी, हमारे मामा जी और मामी जी के तरफ से 21 रुपया का पुरस्कार है। आशीर्वाद मैं आशीर्वाद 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 के स्वरूप आए हैं। मैं उनके समस्त परिवार के लिए शुभ मंगल कामना करती हूँ। जय हिंद जय भारत जय हो। और आप है हमारे मनोज भैया पस्तवार निवासी, लगरा टोल निवासी। आपकी तरफ से भी शानदार 21 रुपए का पुरस्कार है। मैं बहुत बहुत धन्यवाद देती हूँ। चलिए जल्दी कीजिए। महाराज हेबे नटिनिया के लेलिए, गोधना गोधा देलिए, ओकरा 20 झाड़े कहलिए हरामजादी नहीं टेरे छे, कहलकै हमरा सीधा लाब। आ जब सीधा नीन के देलिए तो हेबे कहलकै राजा साहब के बोलाइए। हाँ रे मंत्री, हाँ नटीन लोग का काम है, जितना तुम दोगे उतना वो लोग नखरा करेंगे। तो हेबे की कहै छे पूछियो ना, जल्दी ओकरा भगा उगा देबो। जब सब कुछ दे दिया तो फिर वो क्या बोल रही है अब? अब कहै छे राजा साहब को बोलाओ। हमसे क्या बात करेगी? अब तोरा से कौन गप करतो, केना करतो, नहीं करतो से हमें की जंग। तब बोलो बोलने के लिए। हे हे बैले महाराज बुझली, एक हरामजादी तू ही ए बाबूआ, उसका काय खा रहा रे? वो लोग डाइन होती है, जितना खैबी सब पिल्लू हो जेतो मुंह ए, में। सुन ना, मरेगा रे। सुनो क्या बोल रही है। सुन राजा के बोल एक बार सत कर ले तो हम कर देबो, ठीक कर देबो, जल्दी से कर। की कहली शक करे ला? हाँ हाँ सत कर ले तो जल्दी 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 कर। महाराज नटनिया कहे छे राजा के बोल सत कर लेगा तब हम 20 झाड़ झाड़। ए मैया रे मैया, हेले ना रे, ए रे हेलमेट लेके घूमे। ये आचार संहिता लागू छे, बिना हेलमेट के हम चले छी। नहीं नहीं अच्छा क्या नहीं, पकड़ लेता, फाइन मार देता। सुनो बताओ, जब तुमने इसे पैसा मिल गया है। एक हमर बियाह छिए चुंबै छी। अरे मंत्री, हाँ। जब सब कुछ मिल गया तो फिर ये सत का क्या सवाल है? अब पता नहीं उसको बोलो तुरंत जो है भीख झाड़ने के लिए। एगे सत नहीं कर तो भीख झाड़ भी। एक बार राजा के बोल दे, एक बार सत कर ले तो तोरा रानी के बीख झाड़ के चल जा। कोनो जल्दी बात से। आर नहीं छै, कोनो बात आर नहीं छै, खाली सत कर लेबे ना रानी के भीख झाड़। नहीं मंत्री, सत्य नहीं होगा। तुम नहीं समझते हो सत्य का मतलब क्या होता है, इसमें कोई ना कोई गड़बड़ बात है। आया मंत्री है गए बाहर पाटा ना जगह सत कर ले बोल। ए लागो है कि दीवाल गिरले, दीवाल गिरले गे मैया गे। ओ बाप मारो, ओ बाप रानी जब मर जेते त केलाबारी में के हक गइले। दिमाग नहीं है ना तुम। ओ बाप जल्दी सत कर लियो। फालतू बोलता है। ओ बाप फालतू नहीं, जल्दी सत कर लियो। क्या करे, इसके साथ साथ करना होगा। अरे हम ही मैया रे रुको रे पगला कहेगा। ओकरा से पहले हम मर जेबो, हमें देखबो नहीं, ओकरा बर्दाश्त नहीं जाइ छै। चबाऊ के कोई बात नहीं, रानी को बोलो शांत रहने के लिए। सत का बात है, जब सत करेंगे तब ये जाकर के बीच ओ झाड़ेगी। बाप जल्दी काल हो ना सत नहीं, जो कहे रानी मर गेला ने, कहे जो मर गेला हाँ तो क्या जाके होगा? बलुआ बजरंग बली के मंदिर में घंटा डोलबैत रही, नहीं तो जल्दी सत कर ले। ठीक है कोई बात नहीं, तुम लोग जब इतना परेशान है तो सत कर लेंगे। जल्दी कर ए बाबू। करे छो, करे छो। 1 7 2 7 ब्रह्मा विष्णु 7 2 इनसे छल करेगा उसे नर्क में वास होगा। एगे, ए। एगे, ए, रुक। ओ बा, एगे, रुक रे, हे, हे। एगे। ई हरामजादी आर एना। दुआ के बिरनी आर काटि लेलकौ की? हैं? तखन से सत करे ले बेकल रही, आ सत केलकौ तऽ दुआ के आँती उछललो। देख हमें अपन पेंट खोल के पिन्हा दियौ। ए सुन, हम जात के नटीन तो है। हाँ। जात के जहाँ से हम बंगाल से लिए हैं। हाँ। तो सात जैसे सत कल राजा तो हमरा सातो जोगनी माथा पर घूर घूर आए लगले दोनों बहन के। अच्छा सातो जोगनी। हाँ। अच्छा आब अस्थिर भेली ने? अब हम अस्थिर हो गए। अच्छा चल अब अब 20 झाड़ दे। अब झाड़ देबो। हाँ। ठीक है रानी के बीच में कर ना। ए आब इने आब ने अस्थिरे से बोलहो ना, गाँव से आबि जेतो, बैठो बैठो। ए रे बहिना झाड़ देते ही। ए बहिना हम बूढ़ पुरनिया ही है, आ हमरे हाथ थर थर बहे, तू अपने से जादू से झाड़ दे। नहीं तो एगो बात छे, बूढ़ हो छौ ने तकरा चेहरा पर रौनक छौ। बड़ी खराब है नतिया के बेटा। ठीक है बाबू झाड़ दिया। चलो मास्टर। हे गे अगल बगल से काली आजो, एगे दहिने भाग से दुर्गा गे, अहो मस्तक पीछे से शिव जी आजा, अरे आजो भैया मोरे रे मासा, हे गे आजो बहिना सातो जोगनी, आगे आजो मैया कमखिया वाली मो, हे गे कामुर कमुरछा से हो जो सहाई, हे गे मैया सुन ले गे धरती से जा, हे गे रानी के बीच से उतरिए हमहू, हो जो सहाइया गे हमरा पर जहाँ, हो जो सहाई गे है हमरा हो जो सहाई गे हमरा पर जाए, हो जो सहाई गे अब हमरा पर। ए काली काली कप्पर वाली मेरा बचन न जाए, खाली सात समुद्र पार हो जाए, सात समुद्र पार हो करके ये हे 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 मेक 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 की भेल आय गे माय आइए लगे छै डैनिया और के तऽ नहि पालिए गे माय, देखियौ तो हाथ छुलकै आब सही भए गेलै। आब लहरबो आर करै छै नहि सब सब कुछ लहर आर बंद भए गेलै। देखे देखियौ हाथ देखियौ ने। नहि आब ठीके ठाक छ। ठीक छै ने? अच्छा सुनो ने। हाँ झाड़ि के ललियै इनाबो। हाँ ए खटर खटर नहि करबै, हमरा पूछे दे अखन जे दिक्कत हेतै अखन समनाम करबा लेब। अच्छा आब देह हाथ आर घुमबो करै छ? नहि ये। मूड फ्रेश लागै छ ने? बढ़िया भए गेलै आब देह। आँय मोन हदमद नहीं करबो करै छै। जाइ छी खाना बनबै लए, बुझलियै? अच्छा ठीक छियै ने अहाँ? हाँ ये ठीक ठीक छियै। छै, जाउ। बढ़िया से बनायब खाना। चलू चलू महाराज चलू। हमरा आँय? कहाँ जाए? जाइ छियै घर, आब आराम करबै, भरि राति देखै छी जागले छी। भाई रात है कि कुहर है एने सामने भी। हाँ की कहै? सुन राजा जे सत कैलको तो सत बिना सत कैले चल जैतो। बोला राजा के सामना में पहले हम जब तक कुछ लेबो ना तब तक हम छोड़बो ना। हाँ अच्छा फेरो बोलबे पर त ना बोले भी। महाराज यो महाराज क्या है रे? इहो घर घुसका राजा छियै, चप न मोखा पर। बेहुदा तुम बोला कि जाने के लिए फालतू बोलता है रे। लागे छै ओने ने पचे छै बिना घर के। हे बे देखियौ की कहै छै उ? कहै छै राजा के बोला सत केलको। अच्छा तो ओकरे से हम थोड़ा बात करबो। अब क्या बात करेगी? हाँ हे बे ले हे बे क्या बात है बोलो। बोली। ए राजा सत किया है। हाँ तुम झूठ नहीं बोलता है ना? झूठ नहीं बोलता है ना? हमें कहियो ने झूठ बोलिए तक। तोर बेटा जियो हमर लाल। सुन मतलब तोर बेटा जियो हमर लाल। ए हमरा के भाषा है रे बाबुआ। सुन तोरा कैद में दूगो कैदियो हो। ओ बाप झूठ हमरा तो डर है छो तोरा आर के। हाँ एहि लेल झूठ नहीं बोलबो। दूगो छै। दूगो है? तनी जोर से बोल ना। दूगो छै गे। दूगो है? हाँ एगो छोटा एगो बड़ा है। हाँ एगो एतना गो छै। अच्छा उ छोरा अखन पीते छै। हाँ आ एगो एतना गो छै। तो सुन राजा के बोल की ओकरा दोनों के छोड़ा दे तो हम कुछो ना लेबो, तोरा से ना गहना ना गुड़िया ना घर ना द्वार कुछो ना लेबो। की कहबो ओकरा छोड़ दे। हाँ आजाद कर दे।